नमस्कार, प्रणाम मिथिलावासी, अहाँ सबके ब्लॉगर स्टाइलिश गौरव चैनल पर बहुत बहुत स्वागत अछि। और हम मुकेश का एक दिन इंस्टाग्राम पर वीडियो देने छलहुँ, तऽ जे कि इंस्टाग्राम पर बहुत लोग देखलखिन और बहुत प्यार दै छथिन हिनका। तऽ हिनका इस दुआरे हम अपन ब्लॉग में लऽ के आयल छी फुल वीडियो लऽ कऽ। तऽ हिनका से पूछै छियनि, परिचय लै छियनि हिनकर। तऽ अहाँ सब देखियौ और ई वीडियो के खूब प्यार और सपोर्ट देबै, लाइक करब वीडियो के और शेयर करब पूरा मिथिलावासी। मुकेश, अहाँ अपन परिचय दियौ। हमर नाम भेल मुकेश कुमार। सब मिथिलावासी के प्रणाम कऽ रहल छी। ई गौरव भाई हमर गीत जे लगेने छलथि हे से सबके से आगू बढ़बै के कोशिश करब आ हमरा आगू आशीर्वाद दिअ आ आगू बढ़बै के कोशिश रहू। तऽ देखियौ, मुकेश के तऽ अहाँ सबके गीत सुनै के तऽ बहुत इच्छुक हैब। तऽ हम मुकेश के कहै छियनि दू लाइन कोनो गाना गाबि कऽ अहाँ सबके सुनायब। तऽ दू लाइन अहाँ कोनो गाना बढ़िआँ मैथिली ओ गाबि कऽ सुना दियौ मिथिलावासी सबके। सबसे सुंदर मिथिला धाम, दोसर पायब कोन गाम, दोसर पायब कोन गाम, दुल्हा दुल्हिन सीताराम, जनकपुर में हम नहि करबै ककरो आस, हमर मिथिला हमर बास, हमर मिथिला हमर बास, सबसँ सुन्दर मिथिला धाम, दोसर पायब कोन गाम, दुल्हा दुल्हिन सीताराम, जनकपुर में सबसे सुन्दर मिथिला धाम, दोसर पायब कोन गाम, दुल्हा दुल्हिन सीताराम, जनकपुर में। बहुत नीक। सबसे पहिले तऽ हम हिनका से ओ गाना सुनऽ चाहब जे ई गाना गेबने छलथि हमरा वीडियो में, और हम ओ गाना इंस्टाग्राम पर दऽ देने छलहुँ और ओ गाना बहुत लोग देखलथि, जाहिमे 12,000 लोग देखलथि। तऽ ओएह गाना हम हिनका कहै छियनि सबसे पहिले सुनब। मंगल में दिनु आजु हे पाहुन छथि आओल, मंगल में दिनु आजु हे पाहुन छथि आओल, धन धन जागल भाग हे, धन धन जागल भाग हे, मन कमल फूलाओल, मंगल में दिनु आजु हे पाहुन छथि आओल। बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक हिनकर गला छनि, बहुत नीक गाबै छथिन। जहन कि हिनका पास मोबाइल छनि, घर में छनि, ई सॉन्ग में नहि राखै छथि। और ई पता नहि जे गाना सब जे बजै छै बियाह दान में, तऽ वएह सुनि कऽ ई याद भऽ गेल छै। की मुकेश जी, सही बात? हँ, ठीके बात छै। और हिनका एगो गीत और बहुते लोग पसंद करने छलखिन, कोन छलै मैथिली गाना जे अहाँ गबने छलहुँ, हमरा भुलाइ देलहिन गे, ओ वला सुना कऽ हिनका सबके सुना दियौ। आगे हमारो सिखाई देना कैसे भूललही, आगे हमारो सिखाई देना कैसे भूललही, हमारो सिखाई देना कैसे भूललही, आगे पागला भेष में कैसे तोरा से वादा तोड़बै, आगे हमारो सिखाई देना कैसे भूललही। वाह, बहुत नीक। और मिथिलावासी, अहाँ जे माइक देखैत आयब छै व्यवस्था, ताहि दुआरे ई माइक लगा देने छियै। एहि सबके इग्नोर करब। हमरा सबके जे है जोगाड़ मिले वएह जोगाड़ से हिनकर वीडियो बना रहल छी। और हिनका सबसे बेसी पसंद छनि ओ बियाह दान के गीत, उपनयन के गीत, परिछन गीत, महादेवक गीत। तऽ हिनका ई गाओ, अहाँ सुना दियौ कोनो एगो गाना बियाहक गीत। ई सुनेता चुमाओन के गीत। तऽ अहाँ सब आओ चुमाओन के गीत मुकेश के मुंह से सुनू। अयोध्या में एला भगवान हो रामा, आलस कलश लाए पुरहर साजल। वेद पढ़थु श्री राम हो रामा। बियाह में जे बेटी विदाई होइ छै तखन जे समदाउन गावल जाइ छै आ लोक सब इमोशनल भऽ जाइ छथि ओहि काल में, तऽ हिनका ओहो गीत गावल आबै छनि। तऽ हम मुकेश के कहै छियनि, सुनाउ अहाँ ओ गीत। अरे जतन हम धिया हम पोसलहुँ, धिया हम पोसलहुँ, से हो राम ने जा मामे रोए पापा रोए, मामी रोए, भैया रोए, तोहार कोना के जाइ छी बहिन मोरा घर सँ, बहिन मोरा घर सँ, घर सुन लागल जा ऐ आर बरसा कानलहुँ हम मामी रोए, मामा रोए, से हो धिया राम ने जाब। तऽ अहाँ मुकेश के गाना अहाँ सब सुन लेलहुँ, बहुत नीक मुकेश गाबै छथि। और अहाँके अगर ई वीडियो कनियो पसंद आयल हैत तऽ वीडियो के लाइक करब और केहन लागल ओ कमेंट में जरूर बतायब और वीडियो के पूरा मिथिलावासी लए शेयर कऽ देबै अहाँ सब। और एगो बात मुकेश के जे छै ने से लोक सब कहि रहल छथिन जे कि जे हमरा इएह जे हिनका पाइ मिलै छै वीडियो से, हम तऽ 2-4 गो वीडियो बनेलियै, ई वीडियो से कोनो पाइ मिलै छै? पहिले पाइ के तऽ हम सोचबे नहि करै छियै। मुकेश के गाना बढ़िया गावल आबै छलनि तऽ हम पता नहि एक दिन ओनाहिते कहलियै गाना गाउ तऽ गावलखिन तऽ बढ़िया व्यू गेलै। तऽ यार हम दै छियै तऽ लोक सब हिनका कहै छनि जे पाइ आबै छै, तऽ हिनका कहै छनि एहि सब लए नहि अहाँ अथी हब भटकब नहि जे लोक सब कहै। हिनका दूटा लोक सब कहै छनि एनी ओनी लोक सब सुनै जाइ छै से, तऽ हमरा एहि सबसँ कोनो मतलब नहि यऽ, बस हमरा नीक लागैए हिनका अपन गवाबै छियनि। इहो गाबै छथि, हिनका पकड़ि कऽ आनै छियनि, बहुत भागि जाइ छथि कतहु कतहु, तऽ अगर हिनका गवाबै छियनि तऽ नीक छै ने जे लोक सब देखै छथिन मिथिलाके। और लोक सब एना ओना बात 10 रंग के कहै छै, ओहि सब पर हम ध्यान नहि दै छियै। की मुकेश? हँ, ठीके एहि सब बात पर ध्यान नहि देबै? नहि नहि नहि, ध्यान दै छियै। अहाँ सबके जे लोक कहत एहि सब ओहिना लोक सब मजाक करऽ लगैया हमरा से। हँ, तऽ अहाँ सब पर ध्यान नहि देबै तऽ सब लोक ध्यान से हटि जाय। हँ, बात ठीक छै? से हटले छी। तऽ कुछ कहि दियौ मिथिलावासी सबके। आब गीत अहाँके समा भऽ गेलै। जोर से कहियौ, जोर से जे सब सुनथिन। गीत अहाँके समा भऽ गेलै। आब अहाँके 4टा गीत गेलहुँ हेँ। जो ई गीत नीक लागल हुए तऽ हम तऽ गाबि कऽ दैए देलहुँ, आ एकरा लाइक करब आ सेल पर मे आगू बढ़बैके कोशिश करब। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला, सबके प्रणाम। तऽ हम वीडियो कतै आब खत्म कऽ रहल छी। अगर अहाँ सबके नीक लागल हैत तऽ अहाँ पूरा शेयर कऽ देबै मिथिलावासी लए, और सबके धन्यवाद अहाँ सबके। जय मिथिला, जय मैथिली।